दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर। आइ हम एकटा एकदम विशुद्ध नया प्रोग्राम लऽ कऽ उपस्थित भेल छी अहाँ सबके साथमे, जेकि अहाँ सबके जीवनसँ जुड़ल रहल अछि, जाहिके झलक लास्ट एपिसोडमे प्राइम टाइममे जखन हमसब डॉक्टर नवल पंजियार संगे बातचीत जे केने रहियै लाइफसँ जुड़ल विभिन्न पक्षके बारेमे, ओही संगे साथ साथ आब हुनके सहायता लऽ कऽ हमसब एकटा नया प्रोग्राम अनने छी, जीवन मंत्र एकर नाम हमसब देने छी। ताहिके साथे आब हमरा सबके साथमे ई प्रोग्राममे डॉक्टर नवल पंजियार छथि, लेकिन आइके लेल फर्स्ट दिन हुनकर जे मिसेज छथिन, डॉक्टर साहब अपने जे काज करबे करै छथिन, लेकिन हुनकर काज हुनकर सफलतामे हुनकर वाइफ जे छथिन ओहो बढ़िआँ रोल प्ले करै छथिन। हुनकर वाइफ सेहो आइ हमरा सबके साथमे छथि, बीना मंडल पंजियार। तऽ दुनू गोटे संगे आइ हमसब बुझऽके चाहब मुख्यतः दूटा टॉपिक पर आइ के हमर सबके प्रोग्राम में बातचीत करब दुनू गोटे सब। आइ सबसँ पहिले मैरिड लाइफ, वैवाहिक जीवन, आ तहिना पेरेंटिंग, गार्जियन केना कऽ कऽ बढ़िआँ बनल जाय, बाल बच्चा के जे भविष्य जे छै, बाल बच्चा से लगाव केना कऽ कऽ नीक राखल जाय, वएह संबंध में आइ के हमर सबके प्रोग्राम जारी रहतै। तऽ दुनू गोटे के अपने के बहुत बहुत स्वागत अछि स्टूडियो में एलहुँ ताहिके लेल। धन्यवाद, धन्यवाद अपनों के। डॉक्टर साहब, काल्हि अहाँ से शुरुआत केने रही, आइ पहिले अहाँ के विशेष हम शुरुआत करै छी। जी जरूर। बीना जी, डॉक्टर साहब लाइफ ट्रेनिंग दै छथिन, कोचिंग करै छथिन, ताहिके बाद मोटिवेशनल स्पीकर, अन्य अन्य चीज सब सिखबै छथिन। अहाँ सेहो ओहिमे जा जा कऽ विभिन्न जगह सफलतामे हुनकर साथ दै छी, अहूँ सिखबै छी। ई जे जर्नी जे छै, ई पड़ाव केहन लगैए अहाँके लोक सबके मदद करऽमे, तहिना हुनका संगे की की अहाँ सिखलियै? बहुते कुछ सिखलियै आ बहुते कुछ और सीखैके बाकी छै। आ निमन लगै छै हुनका साथ कतौ जाइमे, निकलैमे, सीखैमे। और बेसी निमन कतौ लगै छै कि कते हम सीखके आ लोकके और सिखाउ, आ कते हम जे बाटो जानले छी, जे हम भोगले छी, जे लोकके देखले छी, ओहि सबके चलते लोकके कते हम अवगत कराउ, कते ई बाटो जेलासँ होतै, कते ई बाटो नहि जेलासँ होतै, आ की काम कयलासँ लाइफमे अच्छा, और सबसे निमन बात की कयलासँ सबसे बेसी खुश रहू, से के लागि हम हमेशा तत्पर रहै छी। एहि सब सीखैमे आ सिखाबैमे हम हमेशा जागरूक रहै छी। डॉक्टर साहब, एते आगाँ तऽ अहाँ बढ़ल छी, विभिन्न जगह गेल छी, लोक सबके सिखबै छी, अहाँके श्रीमती कोन हिसाबसँ अहाँके सहयोग करै छथि? अमित जी, वास्तवमे कहल जाय तऽ जेना जन्म के बाद माय बाप के जेहन जे आशीर्वाद, माया, प्यार पाके बच्चा सब जे आगाँ बढ़ैए, तऽ जीवन के कुछ मोड़ पर आके वास्तव में श्रीमान श्रीमती के लागी हो या श्रीमती श्रीमान के लागी हो, ये दोनों कोई एक अर्का के एकटा साथ दऽ के अगर सही साथ छै आ सही माय छै तऽ बहुते कुछ कऽ सकैए। हुनकर सहयोग तऽ बहुते छै, तऽ ओहिके हम काउंटो नहि करा सकै छी। लेकिन विशेषमे अगर कहल जाय तऽ जेना प्रोग्राम कतहु हमरा विदेशो अगर जाय पड़ल तऽ कुछ समयके लागि मानू हुनका कोनो ऑफिशियल काम दऽ के गेल रहली कि हमर एब्सेंसमे एहिके के जे क्लाइंट सब छथिन, जे एहिके व्यक्ति सब छथिन, हुनका कुछ सहयोग कऽ देबै तऽ ओहिमे हमरा मदद करै छथिन। पहिले बात, घर गृहस्थी तऽ छिते छै, अपन बच्चाके लालन पालन, घरके काम काज तऽ अपन ठाउँ पर छिते छै, लेकिन खास करके एज अ अर्धांगिनी जकरा कहै छै जीवन अर्धांगिनी, ओ वास्तवमे सही जीवन अर्धांगिनी केहन होइ चाही, जेके जीता जागता एग्जाम्पल छथिन बीना जी। आ ओ अहाँके बढ़िआँ सपोर्ट करै छथिन। आ खुशीके बात है कि माइंड के शांत है, खुश मन है, तऽ और बाहरो बहुते चीज करैमे मदद करै छथिन। तब ओकर हम धन्यवाद कह चाहै छी दिल से। आ अपन दर्शको सबके एकटा कह चाहै छी कि वास्तवमे ई जीवनके ई छोट चीज छै, लेकिन बहुते मायने रखै छै। जब अहाँके साथी सबमे खास करके अपन जे पति पत्नी छी, अगर उनकामे अगर भाव है, प्रेम है, एक के प्रति सम्मान है, तऽ कोनो भी पेशामे छी, कतहु भी अगर अहाँ रहबै तऽ सफलता सुनर लेटर मिलबे करतै अहाँके। जनकपुर में जे अहाँ सेमिनार कऽ रहल छी काल्हिो, जाहि पर हम अहाँ चर्चा केने रही, जी जी, ओहिमे बीना जी के की रोल देने छियै अपने, कोन हिसाब से हुनकर सहयोग अपेक्षा रखने छियै? नहि, अपेक्षा ई तऽ एहि बेर के नहि छै, ई तऽ सालो साल से जर्नी चलि रहल छै। ई सेमिनार में भी मैनेजमेंट के जते पक्ष, मतलब पक्ष छै, इहे देखै छथिन। हमर काम मात्र स्टेज में परफॉर्मेंस केली, केना के की केला से बढ़िया होते, केला के अहाँके केना के व्यक्ति सबके दुख नहीं हो अगर जे हॉल के भीतर आ जाए, तऽ सबके मैनेजमेंट में वहाँ रहै छथिन। हुनकर भाई सेहो छथिन विनीत मंडल जी, तऽ हुनकर सबके योगदान छै। खास करके हमर मोमो छथिन विजय चौधरी जी, संजय चौधरी जी, जे अहाँके स्क्रीन में नहीं देखाइए, स्टेज पर नहीं अबै, फिर भी बाहर के मार्केटिंग में अहाँके उनको बहुते योगदान छै। तऽ छै जते सब जुड़ल छै आजू बाजू के सबके हमरा प्रति एकटा भाव, माया, प्रेम के कारण से छै योगदान छै। मीना जी, जे सेमिनार एखन ऑर्गेनाइज भऽ रहल छै डॉक्टर साहब, जाहिमे विभिन्न टॉपिक पर बातचीत करै छथिन, ओहिमे एतऽ जनकपुरमे केहन लगैए अपनेके? आन आन जगह सेहो अहाँ प्रोग्राम अटेंड केने छियै, दोसर जगहसँ जनकपुरमे की की फरक बुझाइए ऑर्गेनाइज करऽमे? गाढ़ो छै जनकपुरमे, गाढ़ो छै। सबसे पहिले गाढ़ो केला छै, हम अपने जनकपुरके छियै, जन्मले छी, रहलो छी और अपन आधा शिक्षा ओहिठामसँ लेले छी। लेकिन की छै कि अहाँके लोकके के शिक्षा लै छै लेकिन अप्लाई नहि करै छै। शिक्षित छै लेकिन अपना आपके देखाबै नहि छै अहाँके। आ काठमाण्डूके कॉन्टेस्टमे और इंडियाके कॉन्टेस्टमे हम जहाँ जहाँ हुनका साथ गेल छी, साथ निभेले छी छै। ओहोठामके लोक छै, लोकसब पढ़ल लिखल छै, कनिका कमो पढ़ल लिखल छै, लेकिन ओहिके लोकसब कम सीखै छै आ बेसी करैके चाहै छै। लेकिन जनकपुरके लोकसब नहि, हमरा की जरूरत है बातके, हम कैला एहि बातके लागि चेंज करू, बस एजुकेशन लेलक आ जे अपना एज करैके छै वही काममे लागल। इच्छा के कमी देखै छी किछु नया करऽ। इच्छा के मतलब खास करके जे जे ओ कहलखिन हँ सही बात, कि वास्तव में लोग जे छथिन ओ बदलाव में ओकरा चासो नहीं है, बदलाव में चाह। काल्हि बात कहने रही, अते लोग छै अहाँके ये के मतलब अहिए के नहीं कहू, शायद सबरीत के होई, माफ करब, हमर शायद शब्द गलत भऽ सकै लेकिन भाव एकदम पवित्र है, कियाकि हम ओहिए के छी। एहि देखली लोग खाली हर वक्त पैसा पैसा के पछा पड़ै छथिन। ओ पैसा जेकरा लागि कमाइ छै, मानो बाल बच्चा घर परिवार के लागि, उ घर परिवार के लागि टाइमे नहीं छै। तऽ काल्हि के दिन में पैसा तऽ पा लिअ लेकिन घर परिवार के साथ छूटि जाइ छै। तऽ जे कहलखिन ने बीना जी कि अइया एकटा गारो की पी अहाँके कि बहुते बोलेला के बाद में भी ई ज्ञान वाला चीज छै, निःशुल्क शिविर छै, ताहिमे व्यक्ति के आबे में कनी दिक्कत लगे है। आ एही में अगर कहूँ रीति जोड़ि देने कि कोनो मतलब कलाकार आयल है, चाहे में डांस पार्टी है, खाइल पील वाला है, तो सारा काम छोड़ के लोग अइती है, जेना हमरा व्यक्तिगत अनुभव है जी। आब जे मुख्य टॉपिक छै आइ के, जे पर बातचीत करे के छै ओहि पर आबी, वैवाहिक जीवन जी। आब तऽ अहूँ विवाहित छी, पति के रोल बढ़िया जकाँ निभा रहल छी, एकटा पिता सेहो छियै जी। एकटा पुरुष के वैवाहिक संबंध में की की रोल होबऽ के चाही, की की करऽ के चाही जैसे जे संबंध छै ओहिमे निखार अबै दिन पर दिन? पहिले बात अमित जी कि पुरुष के रोल बहुते छै वास्तव में, आ ई एक दूटा कहला से भी नहीं होते, लेकिन खाली एकटा ई चीज कहब जे अहाँ करै छी ओ पूरा ईमानदारिता से करू, चाहे बाहर के काज होय या घर में अयला के बाद। पहिले के समय रहे छलै कि मतलब पुरुष हम खाना नहीं पकबै छी, चाहे हम बच्चा के नहीं देखी छी, एकटा बात हम फलाना छी, हम बाहर कमा के अबै छी, ई दिस एंड that भऽ के पूरा बात सब चलैत रहितै। आबके समय पूरा चेंज भऽ गेल छै। बाहर जब आ छलै ऑफिस में तऽ एकटा यहाँ मतलब कर्मचारी छी या मानो डॉक्टर छी चाहे इंजीनियर छी, लेकिन घर में जब अहाँ अबै छी तऽ ई बुझि लिअ कि अहाँ डॉक्टर नहीं छी, न इंजीनियर छी, न व्यापारी छी। कैला घर के भीतर कोनो अहाँके क्लाइंट अहाँके इंतजार नहीं करैत रहिए। अगर अहाँ डॉक्टर छी तऽ घर में अहाँके कोनो पेशेंट अहाँके इंतजार नहीं करैत रहिए। उहे मात्र एगो श्रीमती अपन पति के लागि, चाहे पति अपन पत्नी के लागि, एकटा my बाप अपन बेटा के लागि, एकटा बच्चा अपन my बाप के इंतजार करैत रहै छै। से जे बाहर के जे टॉपिक है, टेंशन है, ओहिके गेट से बाहरे छोड़ के आ मात्रे भीतर जाओ, ई बात बहुत अहम छै। कते आदमी के देखने छी अहाँ बाहर के काम के टेंशन लके घर में ओकरा ड्रामा चलैत रहल, टेंशन रहल, तऽ ओहिमे घर परिवार के तऽ कोनो दुख मतलब घर परिवार के तऽ कोनो दोष तऽ नहि रहै छै। बच्चा आयल, ए जो नहीं खेल, ई कर, हमरा डिस्टर्ब नहीं कर, मानू परिवार आयल कुछो चाय पानी लिए चाहे खाना करू तऽ वही अहाँके नाकुर नुकुर चलैत रहल। तऽ कह के अर्थ बहुते रोल में से ई मेन इम्पोर्टेंट राखू, जे काम जतऽ करै छी ओ रोल ओतहि राखू, एकेटा रोल हर जगह काम नहीं करै छै। जेना मानू अमित जी अहूँ छियै, मानू जाहि तरीका से अहाँ बात करै छी अपन डैडी जोरे, ओहि तरीका से अपन माय जोरे बात नहीं करै छी। जाहि तरीका से अहाँ मानू अपन सिस्टर जोरे बात करै छी, ताहि तरीका से अपन गर्लफ्रेंड जोरे बात नहीं करै छी। आदमी तऽ अहाँ सेम छी, लेकिन सर्कमस्टांसेज अनुसार, व्यक्ति अनुसार अहाँ फरक फरक तरीका से बात करैत रहै छी। तऽ सेम तरीका से आ पुरुष के तऽ वास्तव में सिंपल में कहा जाए तऽ बहुत जिम्मेवारी में से एकटा मेन जिम्मेवारी की छी कि अपन रिश्ता के प्रति, अपन काम के प्रति हमेशा जागरूक आ ईमानदारिता रह चाहिए। सिर्फ पैसा कमाई के देना मात्र ओकर कर्तव्य नहीं है, पैसा के साथ साथ समय, बच्चा, परिवार के लागि एकटा प्यार, इज्जत, सम्मान देना बहुते जरूरी है। बीना जी, आब एकटा महिला के रोल तरफ आबी। ओना तऽ परिवारे टिकल रहै छै महिला पर, चाहे ओ my होइत, बहिन होइत, चाहे बेटी, कोनो रूप में महिला के दायित्व परिवार टिकाबऽ के होइ छै, पूरा लोड रहै छै घर के। बहुत किसिम के उपराग सब रहै छनि अपन पति से चाहे पिता से, ओहि बीच में तय हो एकटा महिला के कोन हिसाब से आगा बढ़ाबऽ के चाही अपन जिम्मेवारी सब, जैसे घर में सुखी शांति समृद्धि के माहौल बनल रहे। सबसे पहिले बात तऽ की करैके चाही, अहाँके अपना खुश रहू। आ ई करल जाइ छै कि सबसे पहिले बात कि दोसरके खुशीमे अपन खुशी देखल जाइ छै। लेकिन एकटा ई कथन छलै आबके जमानाके लिए कि दोसरके खुशी देखू आ साथमे अपनो खुशी खोजू। ई नहि छै कि हुनका खुश करिते करिते अपना हमेशा साइड रहू। जब एक घर परिवारमे एकटा लेडीज, मतलब लेडीजके रूपमे एकटा बेटी, माय, बहिन ओ जे खुश भेलै तऽ मात्र घर खुश रहतै। आ ई जरूरी नहि छै कि हमेशा अहाँ घरके जे जेंट्स सब छै हुनका अपन जे जरूरतके सामान छै, जे पैसा होइ चाहे नीड होइ कोनो सामान, ओहि सबके लागि हमेशा बोलबैत रहू कि हमरा ई दू तऽ हम खुश रहब, ई नहि देब तऽ हम खुश नहि रहब। नहि, हुनका जे चाही से देखू, लेकिन अहाँके जे खुश छै, जेना होइ छै ने कोनो काम कऽ के, कोनो पेंटिंग कऽ के, कोनो डांस कऽ के, कोनो गीत कऽ के, चाहे कोनो चीज जे होइ छै ने, जेना मतलब कोनो मोटिवेशनल स्पीच सब सुनिके ओहो सब देखियौ खुश रहू। ई नहि चाही कि हमरा हमरा घरमे हस्बैंड रहतै तऽ हम खुश रहबै, हमरा माय बाबू रहतै घरमे तऽ हम खुश रहबै। सब कोनो कोनो अथी कभी कभार जे होइ छै ने कि घरके परिवार लोग दूर रहल बाहर रहल, अहाँ कयली से अहाँके खुश रहल, लेकिन घर परिवार अहाँ चीजसँ खुश नहि रहल। लेकिन कोशिश करू कि घरके सब सदस्यके खुश लेके चलू, सबके खुश राखी आ साथ साथमे अपनो खुशी खोजी। खुश अहाँ खुश रहबै तऽ घर परिवार, घर परिवार तऽ समाज, समाज तऽ देश, सब खुश रहत। एकटा प्रश्न दुनू गोटे सर एकदम ईमानदारी के साथ जवाब चाहै छी, कनिक फनी छै लेकिन यथार्थ छै जी। आम तौर पर पुरुष सबके, पति सबके एकटा ई उपराग कही चाहे टेंशन कही जे कही, घर से बाहर रहै छी तऽ पत्नी के फोन बार बार अबैत रहै, काम में रहलो कतऽ छी, की छी, की करै छी, एहिसँ परेशान भऽ कऽ कखनो काल इरिटेट भऽ जाइ छी। दुनू गोटे के की अवस्था रहलै? पहिले डॉक्टर साहब से जवाब चाहै छी हम। पूरा ईमानदारी से एकेटा है कि जब हम घर से काम में निकलली तो प्राय फोन नहीं आयल पहले बात, आ फोन शाम में आयल एहि केस में कि खाना खेबे कि नहीं खाना खेबे, बात ई टॉपिक के लागी के अधिकांश टाइम में कभी बाहर काम रहली, बाहरे डिनर कऽ के अयली तऽ घर में खाना बनल रहल तो खाली फ्रिज के में चलि गेल, तऽ ओहिके लागि खाना खेबे नहीं खेबे ओ एकटा लागि फोन आयल। आ हम फोन एहि लए कयली कि अगर कोनो चीज हमरा कहके चाहे ईमेल ओकरा फलाना आदमीके पठाबऽके छै, चाहे ओ आदमी फोन केने छलखिन हँ हुनका रिस्पॉन्स कऽ दियौ, तऽ ताहिके लागि मात्रे फोन होइ छै। अहाँके एकटा उमर होइ छै, जेना अहाँके सवाल छलै कि बेसी फोनमे I love you कहै छी कि नहि, प्यार मोहब्बत चलै छै चलै छै, तऽ फोन पर नहि, सामनेमे रहल तऽ प्यार मोहब्बत भइए जाइ छै। तऽ अगर फोन भेल लेकिन कम फोन भेल। कतेक यथार्थ छै कि कैमरा पर अहाँके नुका कऽ बचा देलखिन? जी बचेलखिन हँ किनका हुनका, लेकिन जे नवल जी जे कहलखिन बहुते सच छै। ओ फोन करै छै, कहै छथि कि मतलब हम फोन केली हुनका, खाना खेली कि नहि खेली, खाना खबै कि नहि खबै। सच बात छै तऽ हुनका पूछे लागि फोन करै छी कि अहाँ अबै कते बेर, अहाँ बाहरसँ केना छी, अहाँके दिन भरिके काम सक्सेस भेल कि नहि भेल, अहाँ कते बेर, बस हुनका इंतजार करे लागि फोन करै छी कि अहाँ खाना खबै कि नहि खबै। एक्चुअली हुनका पता रहै छै कि मतलब घरमे हमरा लागि खाना बनले रहतै, आ तैयो जस्ट एकटा बहाना खोजै छै कि हमरा फोन करथिन की छै नहि छै, आ कते बेर अयथिन हुनको पता रहै छै। आ जस्ट हम कभी भी मतलब होइ छै ने, आब एकटा हम एडुकेटेड भेलाके हिसाबसँ ई पता चलै छै कि हुनका कामेमे निकलल छै घरसँ बाहर, जस्ट अपना टाइम पासके लागि निकलल नहि छै, ताहि लागि बार बार फोन कऽ के डिस्टर्ब नहि करै छी हम कभियो। आ जरूरी रहै छै तऽ करबो करै छी फोन सर्टेन कामके लागि, आ अदरवाइज हम मैसेज करै छी हुनका। आ रहि गेल के शाममे कभी कभार जस्ट हुनका हाल खबर बुझै लागि मात्रे फोन करै छी कि खाना खुएबै कि नहि खुएबै। एक्चुअलीमे घर तऽ सब दिन खाना सबके बनबे करै छै, जस्ट हुनका हाल विचार करै लए मात्रे फोन करै छी। डॉक्टर साहब एकटा आरो महत्वपूर्ण चीज होइ छै, एकर दूटा पार्ट भऽ सकैए। पुरुष सब जनरली जे बाहरी प्रेशर रहै छै, चाहे कोनो किसिमके स्ट्रेस भेल, तनाव भेल, समस्या भेल, अपने तक सीमित कऽ लै छथि ई सोचि कऽ जे परिवार एहिसँ दुखी नहि होइ, ई बुझि कऽ। कखनो काल एहिसँ की भऽ जाइ छै, घर परिवारमे एक किसिमके डाउट कही, आशंका कही उपजऽ लगै छै जे की बात नुका रहल छै, मिसअंडरस्टैंडिंग के कारण कखनो काल झगड़ा चाहे रिश्तामे कनिक दरार आबऽ लगै छै। केना कऽ कऽ हैंडल करल जाय एकरा जे वैवाहिक जीवन आ समग्रमे परिवारके सुख बनल रहै? पहिले बात तऽ जेना करी कोनो अगर स्ट्रेस है, चाहे कोनो कामके प्रेशर है, चाहे कोनो भी चीजके लॉस है, तऽ सबसे पहिले और कोई है नहीं, अगर जीवन संगिनी जहाँके पति हो या पत्नी हो, अगर अहाँके लगे कि अहाँके वो बुझि रही बहुत आपस में समझदारी है, तो पहले सबसे पहले शेयर करो बात के। शेयर केला से की होते कि एक तऽ अहाँके मन हल्का एकटा तऽ होबे कर, आ साथ में अहाँके साथ साथ हुनकर नजरिया से जे देखबै तो के दोसरो एकटा तरीका सॉल्व के निकलि सकै, समाधान के निकलि सकै। भऽ सकै अहाँके ई बात दोसर कोई नहीं बुझि सकै, ई बात अपन ठाम पर छै, लेकिन अहाँके ई बात स्पेशली अहाँके जे जीवन साथी है, चाहे पति हो या पत्नी हो, उस बुझबे करत कि अहाँके दुख से ओकरो दुख जुड़ल है आ अहाँके सुख से ओकरो सुख जुड़ल है। आ पहिले बात प्रेशर सब जगह अबै छै, हर चीजके अबै छै, हर चीजके प्रेशर नहीं बुझियौ, कैलाकि हम काल्हिओ कहने रही प्रेशर के प्रेशर बुझनाइ सबसे बड़का प्रेशर वाला बात छै। तऽ कहकर शेयर करऽ चाही आ हर काम में बिना काम के टेंशन नहीं लेबऽ चाहै छी। आ एहि बात से कहब अपन जे दर्शक सब छथिन कि प्लीज हमर सेमिनार भऽ रहल है ई जनकपुर धाम के रामानंद चौक स्थित होटल सीता पैलेस में, ई दिन के 4:30 बजे से लेकर 6:30 बजे 2 घंटा के प्रोग्राम है अमित जी। ई पूरा निःशुल्क प्रोग्राम है, एहिमे विद्यार्थी से लके डॉक्टर, इंजीनियर, बिजनेसमैन, गृहिणी जे भी आ सकै छी आओ आओ प्रैक्टिकल देखियो। पहिले जीवन के बहुते पार्ट के हम डिस्कस करै छियै, बहुते पार्ट के प्रैक्टिकल चीजो देखबै छियै जे सुनला से विश्वास नहीं होइत, लेकिन देखबै तऽ वाह यो न भऽ सके अहाँके एकटा माइंड में खुलतै। तऽ ई फ्री निमंत्रणा है सबके, हम चाहै छी कि विशेष के लागि ओए आओ प्रत्यक्ष देखू होटल सीता पैलेस में 4:30 बजे से लके 6:30 बजे, लेकिन निःशुल्क प्रवेश है, पैसा नहीं लीजिए। मीना जी, यह प्रश्न के हम एकटा महिला के नजरिया से जवाब पूछऽ चाहै छी। हमसब ओतेक नहि बुझि पबै छी, लेकिन एकटा महिला के नजरिया की छै जखन कोनो बात नुकायल जाइ छै, चाहे ओ नीके मकसद से होय, की करबाक चाही अहाँ सबके दृष्टिकोण के हिसाब से? जी, एकटा गृहिणी के हिसाब से, एकटा लेडीज के हिसाब से हमरा तऽ ई लगै छै जे जरूरी नहि छै ओहि चीजमे सबके माथा दुखाइ जे कहै छै से नहि दिए, अपनो नहि माथा दुखाइ लिए। इहो जरूरी नहि छै कि हर चीजके चीज शेयर करही पड़ै छै। आ एकटा जे मेन इम्पोर्टेंट बात छै जे घरके एकटा मेन रूल जे मेन चीजके लागि जाइ छै तऽ ओहिमे तऽ पक्के अहाँ शेयर करू, बोलू, बतियाउ की छै। लेकिन जे जरूरीवला बात नहि छै, आब एना वाला बात छै ने, कभी कभार छिमेकीके भेल, कभी अपने पर्सनल भेल, कोनो साथीके वाला, हर गप हम श्रीमानके चाहे फैमिली मेम्बरके दे देबै तऽ झूठ फूसके टेंशन केला देबै। ताहिके लेल जे जरूरी छै से पक्के शेयर करू, आ जे जरूरी नहि छै से शेयरो नहि करू। आ एकटा बात छै ने अहाँके, मतलब कभी कभार जे होइ छै कि हस्बैंड कहलक चाहे वाइफे कहलक अहाँ तऽ फल्लाँ बात जनै छलियै हमरा कैला नहि कहली, तऽ लेकिन एहिमे हम इहो कहऽ चाहै छथि कि हर चीजके कभी कभार शेयरो नहि कयलासँ कभी कभार मनके बात भाव बुझू पड़ै छै कि कोनो वजहसँ, कोनो कारणसँ, कोनो रीजनसँ कोनो चीज नहि कहलखिन हँ तऽ ओहिके कोनो रीजन रहलखिन हँ, ताहिके बाद मतलब बादमे बतियाउ की छै बात, चल तहिया नहि कहली आब कहू फल्लाँ बातके की रीजन हो सकै छै। आ कभी कभार हम तऽ इहो कहै छी कि सेकेंड पर्सन जे जकरा जे पुछलक ने कि बात कैला नहि बतेल, तऽ हुनका इहो कहै चाहै छी कि मतलब नहि बतेलखिन ओहिमे इहो भाव बुझियौ कि अहाँके टेंशन नहि देबऽ चाहलखिन हँ, शायद बातके जरूरिए नहि छलै कि जे ओ बातके अहाँके शायद जरूरी छलै ओहू लागि नहि बतेलक। तऽ अपनो आपके ओहि टेंशनसँ कनिका दूर रखी तऽ कैला नहि बतेलकै आ अनवांटेड चीजमे टेंशनो नहि लिए कहिके। दर्शक समय हमरा सबके तऽ कम रहल छै, जतबे होइ छै ओतबे समेटऽके प्रयास करै छी, लेकिन अहाँ सबके फेरसँ जानकारी करा दी इएह सब विषयके लऽ कऽ बिल्कुल विशुद्ध रूपसँ प्रैक्टिकल बात सब सिखाबऽ, एक्सपीरियंस अपन शेयर करऽ doctor Naval Pajiyar seminar organise कऽ रहल छथि, जेना ओ पहिले ओ बतेलखिन जनकपुर स्थित होटल सीता पैलेसमे 4:30 से 6:30 बजे तक। तऽ किछु अपन व्यस्त शेड्यूल सबके रहै छै, समय निकालि कऽ अपन जीवनमे परिवर्तन चाहै छी, जाकऽ सिखलासँ सिखाइ कखनो बेकार नहि जाइ छै, तऽ सीखऽके लेल प्रेरित करब। कार्यक्रममे समय कम भऽ रहल छै, दोसर टॉपिक तरफ आबऽ चाहै छी। दुनू गोटे पेरेंट सेहो छी, अभिभावक छी, अहाँ सबके एकटा छोट बेटी अइ जी, अभिभावक को एगो बेटो सेहो है जी, तऽ ओहि तरफ आब कनि ध्यान केंद्रित करऽ चाहै छी। अच्छा, दुनू गोटे के रोल डिवाइड कऽ कऽ हमर प्रश्न रहबे करत। अच्छा, अहाँ सब पिता के, अहाँ सब माता के जी। एकटा पिता के रोल जी घर में कनि कम भऽ जाइ छै, स्वाभाविक छै, बाहर काज करऽ पड़ै छै। यद्यपि ओहि समय में की की कयल जाय जे बच्चा के जे छै आमतौर पर माय से बेसी लगाव ओ स्वाभाविक छै, लेकिन पिता से डिस्टेंस बहुत बेसी आब देखल जा रहल छै, डिस्टेंस कम केना हेतै? पहिले बात देखियौ, शारीरिक रूप से भली करी डिस्टेंस होय, लेकिन इमोशनल अटैचमेंट जे कहै छी, मन के लगाव जे कहै छी, ई दूरी नहीं होय। पहिले बात आ जेना कहि देली कि मतलब अभिभावक सब पैसा कमाइके लागि भली अहाँके बाहर कनि रहैए, कनि टाइम नहीं बच्चा के दऽ सके, ओ अपन ठाउँ पर छै, लेकिन जँ टाइम मिले तऽ सारा काम छोड़ि के बच्चा के साथ एज ए फ्रेंडली ओ जेना किस्म के कुछ खेलला तऽ ओकरा साथ खेल दियौ, 21 सेकेंड लगियो, तत्काल बात मानि दियौ, पुनः काम में व्यस्त भऽ जाओ। सकदो बच्चा के इनकार नहीं करियो, ओकर मन के नहीं तोड़ियो। जेना बच्चा आयल मानू अहाँके कहबी कि नया सोफा किने छै, डैडी डैडी I sofa में कूदू न, खेली छी, डांस करै छी, हम अहाँ प्राय की कहै उधर सोफा 2 लाख के अब ये कीन के ले टूट गेली तब तो बच्चा मूड़ी नीचा करके कूदिक जाए। हम की कहब, साइकोलॉजी के की मानना छै साइकोलॉजिस्ट सबके कि अगर बच्चा के सोफा पर कूदू तऽ अहाँके मन होइ ने कनि काल ठाढ़ भऽ जाओ, भले सोफा टूटो गेल तो 2 लाख के 3 लाख के चाहे 1 लाख और सोफा चलते, लेकिन बच्चा के एक बार मन जे टूट जाए है तो फिर जोड़े के लागे पूरा संसार में घूमब करोड़ों लग के तो बड़ी गाढ़ हो से कहकर सब बच्चा के मन नहीं तोड़ू, एज ए फ्रेंडली ओकरा साथ समय निभाओ आ ओकर की छै पसंद ना पसंद ओकर बेसिक की बात सब सुनि दियौ, ओकर साथी भाई केहन छै सर्कल से सब कनि बुझि के राखू तऽ शायद बढ़िए रहतै। जेना बुझाइ जे पेरेंट्स हमर आगे ड्यूटी खाली पैसे देनाइ से मात्र पेरेंटिंग नहि होइए, अहाँके एकटा लगाव आ अपन सबके जेना कहावत है कि बच्चा जन्म गेल तऽ ओ हुरके जेतै, से नहि, बच्चा जन्मनाइ जते गाढ़ो नहि तते ओकरा संस्कारी पूर्वक हुरकनाइ बहुते गाढ़ो चीज है। बीना जी, डॉक्टर साहब के लिटमस टेस्ट हम करऽ चाहब, क्रॉस चेक करवा लै छी। एज अ पिता के रोल में कतेक फिट बैसै छथि, कतेक समय दै छथिन अपन बाल बच्चा के? जी दै छथिन, टाइम दै छथिन। अपना प्रोग्राम के काम के व्यस्तता के बाद बच्चा के पूरे टाइम दै छथिन। बच्चा के कहली ना से कतेक टाइम दै छै, लिटमस चेक हमरा से करे चाहलखिन हँ, हम कहि दै छी बच्चा के हम पूरे होल टाइम देखै छी। कभी काल ट्रेनिंग के चलते हुनका बाहर बाहर जाय पड़ै छथिन, 10 दिन 1 महीना धरि नहि अबै छै कभी कभार। तऽ बच्चा कभी हमरा से बुझ हमेशा हमरे संगे रहै छै, लेकिन लगाव पापा संगे बेसी रहल, डैडी संगे बेसी रहल, हुनका रहल हमरा संगे, याद केलक डैडीके। तऽ बुझू एहि सबसे अहाँके पता चलत कि बच्चा मतलब कतबो होय पूर्ण रूप से डॉक्टर साहब अहाँ पास भऽ गेलहुँ। लगाव करै छथिन। धन्यवाद बीना जी सपोर्ट के लागि। आ जेना अपने कहले कि जीवन अपन प्रोग्राम के दर्शन के लिए, एकटा बात जीवन वास्तव में बहुत सुंदर छै, बहुत सुंदर छै, एकरा जीवऽ के तरीका आबऽ के चाही। आ सिंपल में कहल जाय तऽ अपनो दुखी नहीं हो आ सामने वाला के दुखी नहीं करू, आ अपनो खुशी करू, अपनो के आपके खुश राखू आ आजू बाजू में भी खुशहाली राखू, तो ये बहुत बड़का चीज छै संसार में। पढ़ाई के बात तरफ आब अबै छी, इहो पेरेंटिंग के एकटा पार्ट हो जाइ छै। स्पेशली आप कनि एग्जाम आ रिलेटेड फोकस रिजल्ट पर फोकस करै छी। एग्जामिनेशन टाइम में बच्चा सब पर प्रेशर रहै छै जी, बेसीतर गार्जियन के प्रेशर, एहि बेर कम मार्क आयल तऽ की भऽ, मम्मी पापा की कहता। पेरेंट के रोल तखन के अवस्था में की आबऽ के चाही? पहले बात तो कि एग्जाम के टाइम में ना अहाँ प्रेशर लियो एज ए पेरेंट्स, कि अगर अहाँ प्रेशर ले तो अहूँ के प्रेशर से हुन बच्चों के प्रेशर भऽ जेतै। तो एग्जाम के बड़का भारी चीज नहीं बुझियो, कैलाकि ई एग्जाम एकटा सिंपली कहल जाओ तो अहाँके मेमोरी का टेस्ट है। अगर एग्जाम में क्वेश्चन है, अहाँ पढ़ने छी, याद है तो लिख देली तो अहाँ पास भऽ गेली, नहीं लिखली तो अहाँके फेल कहत। लेकिन लाइफ पे पास फेल एना कुछो नहीं शब्द होइ छै, एकरा एकटा रिजल्ट प्रोड्यूसिंग कहै छै। अहाँके जे क्षमता छलै रिजल्ट प्रोड्यूस केली, भली 35% चाही या 30% देली तो अहाँके फेल कही, वो अलग बात छै। आ इहो कहब खास करके पेरेंट्स सबके, अभिभावक सबके, कि अहाँके बच्चा कनिके मार्क्स लेलकै तकर अर्थ ई नहि छै कि जीवन में वो कोनो काम नहीं लगतै, लगतै अहाँके। खास करके ई बच्चा सब जे है ओकरा सपोर्ट करियौ। आ ई कहियौ अगर मार्क कनिको अगर आयल है तो चिंता नहीं कर, अगला साल बढ़िया से पढ़, बढ़िया मार्क चलि एतौ। एकटा प्रैक्टिकल घटना के छै अहाँके, मानू कोनो बच्चा गेल अपना बाबू के कह, बाबू बाबू आइ हम तोरा 60% मार्क ले देखो हम पास भऽ गेली। तऽ ओकर बाबू कहै छै 60% गधा, देखी तोर भैया 70% लेने छलू आ तोरा टाइम में जे हम देली SLC तऽ हम तोरा लेने रही 80%, आ देखी तऽ फलना काका के बेटा के तोर जे रमेश ओ देखी तऽ 90% लेलकै, जाके सीख पहिले 90% केना के लबी है। तो बच्चा चुपचाप तऽ चलि गेल, लेकिन ओकर मन एकटा क्वेश्चन रहै छै, सवाल रहै छै, डैडी हमरा तऽ तुलना कऽ देली कि अहाँ भैया लेलक 70%, अहाँ 80 लेने रही, फलना भैया 90 लेलकै, हमरा कहि दे जाके सीखू कि केना भेलै 90%। आ कहूँ हम अहाँके कहि देली कि फलना चाचा महीना के 5 लाख कमाई है आ यहाँ महीना के 85,000 के कमाई छी, जाके सीखू फलना काका जोड़ के 5 लाख केना कमाई है, तब अहाँके मन केहन होय? कह के अर्थ हर कोई के अपन अपन कैपेसिटी होइ है, बात बुझलियै? हर कोई के अपन अपन क्षमता होइ, हर हर के पास अपन अपन एकटा गुण होइ छै। तऽ जे गुण छै ताहि के सपोर्ट कऽ ओकरा आगाँ बढ़ाबै, मोटिवेट करियौ, साथ दियौ। उन्हीं के नहीं भेलै ताहि के कमी कम जे ओकरा इस करियौ, टिस मारियौ, से कभी नहीं होबे के चाही। अहाँ कभी नहीं सर हम तो ओना कहि देलियै ताकि ओ बढ़िया करे, नहीं, अहाँके भाव सही भऽ सकैए लेकिन तरीका गलत है। पर ओकरा कहियौ कोई बात नहीं बौआ, एहि बेर 60% अलो, नेक्स्ट टाइम बढ़िया से पढ़ 70-80% चलि एतौ, तऽ ओकर सपोर्ट होबे के चाही। एहि बात के हमहूँ कनिका जोड़ै छी, जे कहलखिन ने कि मतलब सपोर्ट करू, साथ दिअ। आ अहाँ क्वेश्चन बड़ नीमन पुछलियै स्टार्टिंगेमे कि मतलब बच्चा बुच्चीके गार्जियनके दुनूके टेंशन रहै छै। हम इएह कहै छी टेंशन केला लै छी, गार्जियनके पैसा कमाइके काम करू, अहूँ टेंशन लऽ के नहि करू। बच्चाके पढ़ैके काम छै, पढ़ू, टेंशन नहि लू। अहाँ आरामसँ जे सब्जेक्ट ली जे अपन से रेगुलरली पढ़िते जायब, रेगुलरली क्लास करब, रेगुलरली टीचरके जे सुनब, कुछ अपन होमवर्क सब सब चीज करब, तऽ टेंशन होबे नहि करतै। एग्जामके टेंशन नहि लिअ, एग्जामके ई लिअ कि हम जे पढ़ले छी ओहिके हमर आउटपुट आ रहल छै। टेंशन लेके करबै तऽ पढ़ाइके आ एग्जामके हर समय टेंशन होतै। टेंशन लेबे नहि करू। हम तऽ ई कहै छी हमेशा प्रैक्टिस करू, पढ़ू, रेगुलरली अपना जे वर्कआउट छै, जे अपन प्रोमिस छै फादरके साथ कि हमरा पढ़ैके छै, हमरा किछु बनैके छै। आ फादरोके ई छै कि बाबू हम अहाँके टेंशन के लए लू, हमरा पैसा कमाइके छै, हम अहाँके साथ देब, सपोर्ट करब, अहाँ जे खुशी छै पढ़ैमे, अहाँके एम्बिशन बनाबैमे, ओहि सबमे करिते जाउ। आ बस इहे छै कि टेंशन केओ रहलै, चाहे पेरेंट्स होइ, चाहे बच्चा होइ, चाहे केओ होइ, आरामसँ अपन अपन जिम्मेदारी निभेते अगाडि बढ़ते जाउ। डॉक्टर साहब, ई प्रश्न कनिक शुरूमे आयल छलै, लेकिन आब मात्र एहि पर ध्यान दी जे आमतौर पर मायसँ नजदीक होबऽके आर आर कारण तऽ देखाइ छै बच्चाके, लेकिन बहुतो एहन केस देखल गेल छै जतऽ मायसँ बेसी नजदीक पिता साथे बच्चा सब रहै छथिन। ओ पिता सब एहन की करै छथिन जे बच्चा सब हुनका से एतेक क्लोज रहै छथिन जे पिता पुत्र के नहीं एकटा दोस्त के रिलेशन देखाइत रहै छै, आ हरेक चीज चाहे ओ नीक होय, चाहे कोनो गलती केने होय, बहुत खराब काज केने होय, सब चीज शेयर भऽ जाइ छै। शायद एकटा के विशेष साइंस के रीजन भऽ सके कि जेना ओकर डीएनए एक्सटेंशन कहै छी, पिता के डीएनए एक्सटेंशन ओकर पुत्र में गेल रहै छै या पुत्री में गेल रहै छै, ठीक छै। आ दोसर बात इहो छै कि बच्चा बचपन से देखते गेल, कोनो जरूरत पड़ल तऽ डैडी कहलक, डैडी बाहर के भौतिक चीज जे है से ला के दैत रहल, आ बच्चा सब कनि भौतिक चीज से कनि बेसी लगाव रहल, तऽ एकटा साइकोलॉजिकल एकटा इहो रीजन छै कि कनि एकटा लगाव रहल। आ दोसर बात ई छै कि अगर कोनो समस्या है तऽ भले तत्काल के लागि माय कभी अगर आउट ऑफ टेम्पर भऽ गेल कहूँ, कभी कभार हर जगह एकटा प्रैक्टिकल होइ छै कि हर जगह नॉर्मले नहि रहल, लेकिन पिता कनि कम टेम्पर भऽ के ओकरा इमोशनली तरीका से मिलबऽ के कोशिश केलक, तऽ जौके कारण भऽ सके बच्चाके कनि माइंडमे मनमे ओकरा कनि हिट केने हुए, आ ताहिके कारण से अहाँके कनि पितोसँ लगाव। लेकिन सच बात ई है, समय पड़ला पर पिता से बेसी बातो सुन तू माये के आ करीब रह तू माये के, ई बात सही छै। कार्यक्रम के एकदम अंत में आबि गेल छी। अंतिम प्रश्न बीना जी अहाँसँ, एकटा माय के पेरेंटिंग बहुत बड़का रोल होइ छै, अभिभावकपन निभेनाइ, लेकिन बढ़िया जकाँ बहुतो के नहीं मालूम रहै छै जे अभिभावक बनी केना कऽ, ओहिके विस्तृत जानकारी अहाँ सब अपन सेमिनार में बढ़िया जकाँ देबै, एतेक समय हमरा सबके पास में तऽ छैको नहि। लेकिन जँ पढ़ाई पर केंद्रित रहि कऽ बात करी तऽ माय के केना कऽ कऽ अपन बाल बच्चा के, चाहे कोनो लेवल में होय, नर्सरी मात्रे नहीं, 10 क्लास मात्रे नहीं, बैचलरों में पहुँचला पर बच्चा छोटे रहै छै मायसँ, ओहिहो लेवल तक केना कऽ कऽ साथ छै निभाल जा सकै छै? एहि सबके लागि मेन पहिला की करल जाइ छै कि बच्चाके अहाँ भाव बुझू, बात बुझू, ओकर ओ की कहै चाहै से बुझू। हमेशा लेवल हिसाब से कि ना कहली कि नर्सरी से लेकर स्कूलिंग से लेकर कॉलेज लेवल से लेकर बादोमे जब बच्चा से हमेशा मतलब रहै छै ने, हुनकर बात बुझू। जेहने जेना ओकर बच्चा बढ़िते जाइ छै तेहने तेहने ओकर भाव, ओकर इच्छा, ओकर फीलिंग सब चेंज होइते जाइ छै। ओहि हिसाबके हम चाहै छी कि पेरेंटके चेंज होइते जाउ, एज अ पर्सन चेंज नहीं हो, लेकिन बच्चाके बुझैके लागि फीलिंग्सके चेंज करते जाउ, ओकर भावना बुझते जाउ, ओकर जे इच्छा सब जे छै से सब बुझते जाउ। आ मतलब पेरेंटिंग सेहो बच्चा के उमेर बढ़ला के साथ साथ अहूँ के पेरेंटिंग चेंज होबऽ के चाही। पड़ै छै जे हमेशा जे कहली कि हम आइ बच्चा के बर्थ केलियै, हम माय भऽ गेलै, आब हमर जिम्मेदारी खत्म, तेना नहि होइ छै। हमेशा लेवल के हिसाब से, टाइमिंग के हिसाब से अपना आपके चेंज करहे पड़ै छै। ओहि हिसाब से कभी कभार जे एना होइ छै कि मतलब एडुकेशने मैटर नहि करै छै। अहाँके एडुकेशन लेली बड़ बढ़िआँ बात छै, लेकिन ओहिके अप्लाई कहाँ केली? जे कहै छै कि लोक हम पढ़ि लेलियै आब हमरा जॉबे करै छै, पढ़ि लेलियै आब हमरा काम करै छै, जी नहि। पढ़ैके हमेशा एडुकेशनके अहाँके सदुपयोग पेरेंटिंगोमे अबै छै, बच्चाके काममे अबै छै, घरो व्यवहारमे सबमे अबै छै। तऽ ओहिके लागि हम की कहै चाहै छी कि मतलब बच्चाके भाव बुझू आ हमेशा प्यार से बात करू। गुस्सो जरूरी छै अहाँके, कभी काल बच्चाके हर उम्मीद हर इच्छा ओकर पूरो नहि करिते जाउ, कभी काल बच्चो ओहिसँ बिगड़ि जाइ छै। लेकिन बच्चा हर चीज कहै ओ पूरो करैके जरूरी नहि छै, आ पूरो नहि करू सेहो बात नहि छै। ओकरा तत्कालके लागि ओकरा कोन चीजके जरूरत छै, ओकरा अभी सपोज केली कि ओकरा एकटा आइ एकटा खिलौनाके जरूरत छै आ बिहाने भेलै जिद करै कि दूटा आओर हमरा खिलौना दियौ, तऽ बच्चाके समझाबैके जरूरी पड़ै छै कि बाबू अभी ई बात छै, तत्कालके लागि इहे रखू, बादमे आ जेतै बिहान आओरो पढ़ू आओरो करू, हम अहाँके देते जायब। तऽ इहे कहै छै कि मतलब बच्चाके हमेशा हर नीड पूरा करैके सेहो आवश्यकता नहि छै। टाइमके हिसाबसँ हरेक आवश्यकता ओकर पूरा करू, ओकरा साथ दू, टाइम दू, सबसँ बेसी बच्चाके अपना माया करते चलू। डॉक्टर साहब, कार्यक्रम के अंत में अहाँके मैसेज दर्शक सबके। अमित जी, सबसे पहले तो हम फोन कहब दर्शक सबके अनुरोध कऽ कि जे हमर सेमिनार चलि रहल है ई सीता पैलेस होटल में जनकपुर धाम 4:30 से 6:30 बजे है, जे स्मरण शक्ति बढ़ावे के साथ साथ जीवन के हाव भाव में केना के बढ़िया परिवर्तन लेते, आ जे बात सब हम अभी कैलिए एहिके प्रैक्टिकल रूप से अपने में देख सकै छी। आ खुशी के बात है कि निःशुल्क प्रोग्राम में अपने सबसे पाई लागत नहीं, पहले वे आओ, 2 घंटा के प्रोग्राम है, आराम से देखू। अपन घर परिवार में जो 10 वर्ष ऊपर के जे भी लोग हैं उनका सबके लऽ के आओ। आ बहुत बढ़िया अपॉर्चुनिटी है ये कि लगे यह प्रोग्राम देश विदेश जाए तक कभी मौको नहीं मिलत अहाँके, फोन खर्चो एक्स्ट्रा बेसी लागत। से प्रोग्राम जो भरल है 4:30 बजे से 6:30 बजे यहाँ के काल्हि आ परसू और है, यहाँ के 2 दिन और है, लेकिन सब दिन सेम है। से कोनो दिन एक दिन आओ आ देखू, ए प्रोग्राम के फायदा उठाओ। अंत में यह कहब, जीवन बहुत खूबसूरत है, हमेशा मस्त में रहो। आ कहावत एक है कि कदम चालो ऐसे कि निशान बन जाए, काम करो कुछ ऐसे कि पहचान बन जाए। कदम चालो ऐसे कि निशान बन जाए, काम करो कुछ ऐसे कि पहचान बन जाए। अरे जिंदगी तो हर कोई जीता है यहाँ, तुम जियो तो इस तरह से ताकि दूसरों के लिए जिंदा मिसाल बन जाए। सो वास्तव में जीवन वह है जो अपनों के साथ साथ दूसरों को भी काम आवी, अपन जीवन में रोशनी लावे के साथ साथ दूसरों को भी अंधेरा दूर करे में मदद करे। तो ये वास्तव में जीवन है, मानव जीवन वास्तव में बहुत बढ़िया है। से अनुरोध करब सेमिनार में आओ, सेमिनार के फायदा उठाओ। सीता पैलेस होटल में सात के 4:30 बजे से 6:30 बजे। दुनू गोटे अहाँ सब आबि गेलहुँ एतऽ स्टूडियो में, ताहिके साथ साथे जनकपुर में आबि कऽ अपन एक्सपीरियंस शेयर कऽ रहल छी, सीख रहल छी आ सिखाओ रहल छी। सीखऽके प्रक्रिया सेहो जारी रहै छै। ओहिके लेल दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सबसँ फेरसँ बातचीत जारी रहबे करतै। जरूर, धन्यवाद अमित जी। नमस्कार दर्शक सब, अपने सबके। दर्शकवृन्द, ई छलथि हँ डॉक्टर नवल पंजियार आ हुनका साथ साथे आइ हमसब हुनकर श्रीमती के सेहो आमंत्रित केने छलियनि, बीना मंडल पंजियार जी के। दुनू गोटे एखन जनकपुर धाम स्थित सीता पैलेस होटल में सेमिनार ऑर्गेनाइज कऽ रहल छथि, जतऽ दुनू गोटे अपन अपन एक्सपर्टीज के फील्ड में जे ज्ञान छनि हुनकर सबके, जे नॉलेज छनि ओ शेयर कऽ रहल छथि। चाहे ओ मेमोरी पावर बढ़ाबऽके बात होय, चाहे मोटिवेशनल स्पीकिंग होय, पढ़ाई लिखाईसँ जुड़ल, पेरेंटिंगसँ जुड़ल, वैवाहिक जीवन संगे जुड़ल, विद्यार्थीके खास कऽ कऽ फोकस कऽ कऽ सेहो विभिन्न किसिमके बात सब राखि रहल छथिन। ओहिमे जाके सलाह हमसब देब, सीखी किछु, खुशी रही, अपना हिसाबसँ अपन अपन दायित्व पूरा करी। एखन के लेल समय हमरा सबके समाप्त होइत अछि। हमसब फेरसँ बातचीत के सिलसिला आगाँ बढ़ेबे करब, निरंतर बातचीत हेबे करतै। एखन के लेल विदा दिअ, नमस्कार।